ना अपने आर के भगवान विपद देने नहीं गे। की करबो रे, गरीबक जीवन छै, गरीबक जीवन जीवन नहि होइ छै, बुझलही? आगे ना बताय दे कि चचा आर कते पैसा वाला है ना। अरे बुआ का पैसा वाला छै त की करबही, अपना लेल हाँ। छै ना। आँय, हम तो गरीब छियै त के पूछे वाला छै, कोइ छै पूछे या वाला? ए चौको आर पर जेबो त कतौ भीख मंगा के बच्चा बता। की करबही? हाँ। कचरा बीछ बीछ के अपन पेट चलबै छी, की करब, कहाँ जायब? आँय? इधर आ ना, इधर आ, बहुत डिब्बा ओहि दिना ने, ओहि दिना भूख बड़ जोर लगल रहो बुझली गे मैं। हाँ। तो चचा से गेल रहियो खाय लए मांगे तो एक लात मारलको हमरा चचा, कहै छै जो तू बुझै अपने छी। My बाप से जो खाय लए मांगिए। तऽ तोरा तऽ बुझली? पता छौ ना जे गरीबक जीवन छै, गरीबक बच्चा छियै, अमीर छै, तऽ हम ओकरा लगन कथी लए जेबै मांगे लए? तू मांगे लए जेबही 10 रंग के बात सुनतौ। अरे आ चचा के बेटा सब बढ़िया बढ़िया कमीज पिन्हतो, देखिए हम फटल आ भैया से मांगबै, भैया एगो रुपैआ दो, नहि मारतो हमरा, नहि कमीज देतो, नहि कपड़ा आर देतो हमरा। की करबो रे, अभी अपना my बेटा दुख काटै छियै ना, कुछ दिन भगवान तकतै ना, एक नजर से जरूर देखतै तऽ अपनो सब आइ गे कुछ करबै। My, हाँ। अपना मामा आर नहि है? अरे की कहियो, मामा के नाम कैला लै छी? किया गे? मामा अमीर भेलै, हम गरीब भेलियै तऽ केना खोजतै से ने? आइ गे my, तऽ गरीब भेलियै अपना आर के तऽ मामा बिसरि जेतौ तोरा, आँय? अपना बहिन के बिसरि जेतै? अरे बिसरि ने गेलै, बियाह कऽ देलकै, ओहि बात से हमरा सबके घूरो के नहि खोजै छै, रस्तो भूत लागल हेबै जे केने रस्ता छै नहि छै से। देखी जमाना के आब देखी पैसा रहतौ तऽ आदमी चिन्हतौ, नहि रहतौ ने तऽ कोइ भी भगा देतौ, मारतौ पीटतौ। देखी आइ जे अमीर रहितियै हम तू तऽ खोजती कहतै तऽ की ने जाइ छै भगना के देख ले जाइ छियै तऽ बहिन के खोजै लए। हाँ। आइ गरीब छै तब ने केकरो कोइ नहि खोजै छै, तऽ की हमरा करे पड़त नहि पड़त? भगवान अपने विपद देने नहीं गे, की करबै? सबके घर दुआर जमीन जात पैसा सबके बाल बच्चा ऐश मौज करके जीता, हमरे भगवान विपद देने नहीं गे। मैं अपने आर के चल ना मामा गाँव जेबै, बहुते हम कहियो नहि देखनैये नहि छी मामा केहन छै नहि, बुझली? ई बात तऽ ठीके कहली तोरा, तऽ हमरा तू की कहै छी जेबही तू ओकरा करी खोजबे नहि करै छै हमरा, तोरा तऽ केना जेबही? आ नानो आ नानी से मिल लेबै की? नाना छौ खाली बुझली, आ नानी मरि गेल छै। नानी मरि गेलै? हाँ, तब ने नहि तो खोजै छौ। कहलियै चल ना गे, आ पता हो रक्षोबंधन है, चल ना इएह बहाना से मिलो लेबै, भले मार की भगा देतै की नहि खाय लए देतै नहि खेबै, चलि आब देखेगा की। घरे तऽ ई बेच लेबै तब ने पैसा होतै तऽ हाँ, इएह राखियो लेबै। हाँ। राखियो तऽ नहि छै तऽ केना जेबै खाली हाथे? कनिया की भेल? कतऽ से बजबो नहि करैत रहै छै, कहलियै खाना बनल तऽ खाना कनि लाबऽ ने बनल? खाय ला, भूख बड़ लागल मतलब यऽ। हमरा घर में दोसर काम नहीं रहै छै जे हम खाली हिनका ला खाना बनाबते रहू। अरे रे बा, एना केला बाजै छ? कहलियै खाना बनल तऽ कनि लाबै एको नहीं खाय ला, बनल बड़ छै भूख खाना लागल पीना। यऽ। नहीं बनलियै हम खाना। पाइ लेबै घड़ी तऽ एको रुपया नहीं छोड़लखिन यऽ। आर अखन हमर my बाप हमरा एतऽ भेजलकै हिनके खाना बनबै लागी। बुझक तऽ एते महंगा हम साड़ी पहिने छी, 5000 के एते महंगा महंगा चूड़ी खराब हो जेतै तऽ? हम अरे खाना बाप पीना रे बनबै बाप, छी। केना बाजै है कह तऽ? एक नहि। रोज खाना कहलियै कनि लाबऽ खाय ला, हमरा तऽ एना दुआर भऽ नहि छै। हेतै। एहने कहूँ बेटी पुतोह के लक्षण होइ छै। ई की आँय? बाजि रहल छथिन? हमरा से नहि तऽ खाना तऽ पीना केना बनबै। बाजै छै? 5000 के साड़ी पहिने तऽ छथिन। 5000 आँय? के साड़ी छै तऽ हम की कहू, 200 रुपया के साड़ी हम पहिने छी। तोरा उचित बुझाय है एको रति? कथी उचित और बुझाय कोई के हमरा? बेटी पुतोह है कि नहीं? एक बेर मांगे बूढ़ पुरान खाना तऽ तुरंत हाँ, गाँव तऽ देकर और चले कोई दे। के बेटी पुतोह होतै गरीब भिखारन कहीं के, लेकिन हम गरीब नहीं छी, हम अमीर बाप के बेटी छी, समझले कि ना? अहि रे बाप रे बा, हो देव हो देव। हाँ, की अरे भेलौ? चल ना जल्दी। अरे आबै छियौ। एते लेट किया लगे? चल ना तो जल्दी। बड़े कहले 2-4 दिन रहबै ने नानी गाँव, तऽ एक सेट साड़ी धैलियै। 2-4 दिन रहि देतौ तब ने रहबी। तऽ की होतै, धऽ लेलियै हन ना, अपन कपड़ा रहै छै तऽ बढ़िआँ रहै छै ठीक ना। हो, चल जल्दी चल। ठीक छै चल। आ मामी ले कुछो कुछो लए लेली, नहि तऽ फेर उलहन देतौ। राखी लेबै रास्ते में, चल ना जे लैके होतै हाँ, रास्ता में। उलहन देतौ। चल ठीक छै। ठीक। तहिया से हमर बुढ़िया मरि गेलै तहिया से हमरा एते दुख यऽ कि की करू। हे भगवान, आब हमरा ई दुख नहि सहल जाइए, आब हमरा तू लेले चल, अपना शरण में जगह दऽ दे हे भगवान। आब जब तक जियै छियै तब तक की करियै, दुख तऽ उठाबे पड़तै। एक रट्टी कहलिए पुतहुआ के कि कनी खाना लाब खाइ लए, तऽ हमरा कहिए पहिले बर्तन धोइ के लाबि देथिन, तकर बाद हिनका खाना देबै खाइ लए। छत पे सोया था बहनोई, छत पे सोया था बहनोई, मैं तने समझ के सो गई, मुझको राणा जी माफ करना, गलती मारे से हो गई। गुपचुप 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 गुपचुप। कनिया कनिया ला हम बर्तन धोइ देलियै। बुढ़बा के कनी खाना बना लाब हमरा ला। जेना बुझाय आँखि उठि गेलै, जखनी कोनो काम करऽ जाइ छी तऽ माथा सनका दे। की भेल बाबूजी? कहलियै बर्तन तू कहल न धोइ के लाबि देलियै, कनी जल्दी जा खाना बना। जखनी अहाँ देख रहल छलियै जे हम वीडियो बनबै छी, किया डिस्टर्ब करली बीच में आके हमरा? हम तोरा डिस्टर्ब कर देलियै। एक तऽ तू हर हमेशा रहै छै मोबाइले मने लगल आ वीडियो बन। ज्यादा मस्ती नहीं, समझलियै ना? जा उते खाना बन जेतै तऽ हम बजा लेब। अहि रे दिमाग के बा घसका के बोले धऽ देलियै। खाहे न चले। हे भगवान, केहन जुग जमाना आबि गेलै, ठाहे न चले। बूढ़ पुरान के तऽ कोनो आब वैल्यूए नहि रहलै। समझे न आबे। कथी करे छै एता? बौआ रे मंगल हरदम बौआ। खाली एते बैठल रहै छै दूरा दरवाजा छोड़ के। कतऽ गेल छला गो? घर दुआर में कैला बैठल रहै छौ? कतऽ गेल छली गो? अरे जेबै कतऽ? आँय, ये कुर्सी लाबे गेल छलियै सब खेला बाबा के घर से। आँय, देवा के तऽ दऽ दै छै सामान सब, लाबे छै। हा, ध्यान रहे तोरा आर के। अरे आँय, 1-2 रुपैआ के है, 500 रुपैआ में एगो लेने छियै। रे तो सब आँय? हमरे पर केला एवनी टाइम पिटाले रहै छै। हमरे पे- समझे न आबे कुछो। के देलकै छल सामान? तूहे ना देलू छल? आँय, तोरे नाम पे लगल छला। लऽ गेल ज्यादा छलै लुक से तऽ लुक बुझलियै। आ कनिया के कहलियो कनि हमरा कनिया खाय लए लाब, बड भूख लागल यऽ। उल्टा हमरा पर तते जोर से डाँट फटकार के जे बजलौ से नहि पूछ रे कते बार तू बाबू। खाय छा से नहीं जान। बाप रे बाप, दिन भर में लोग एक बार खा लेते तब दोबारा खाए के नाम नहीं ले है। अरे भोर से तीन 4-4 बार 5-5 बार खेबा तऽ कहाँ से होते? एहन कर तू कमाबा खटाबा, एक बार नहीं 4 बार 5 बार तोरा देबा। एहि शरीर में लऽ के आ बैठल रह जा, जाके काम काज कर जा, खाली खाय खाय करैत रह जा, कम करा कन। बेटो तेहने भऽ गेलै नालायक। कहलियै कनि खाय लए मंगले कनिया के, उहो हमरे पर फटकारऽ लगलै, डाँटऽ लगलै। एहि बूढ़ देह लऽ के हमरा हट कमायल आ खायल बना के अपना से। मैं गे अब कते दूर हो गए, पैर दुखा गेलै हमरा चलैत चलैत। कते दूर नानी गाँव हो गे? आब छै ले लेबा, कमे दूर छै, आब ज्यादा दूर नहि छै। देखै छी रे टोला जे देखाइ छौ? उ अगला टोला? हाँ, उएह उ छौ। अपन उधरे अपन नानी गाँव है? हाँ, उधरे छै कन। तऽ आब पहुँच गेलियै ना, आब तऽ कमे दूर छेबे छै। चल ना। पैर बहुते दुखाय पता हो। की करे बरे, पैर दुखाय छै तऽ घूमत घूमत एते चल। अपनो आर रुपैया रहते तब टेम्पुल पर बैठ के जतियै ने मैं? हाँ रे बुआ, की करबह? तब जल्दी पहुँच जतियै ने नानी गाँव। हाँ तऽ की हेतै अपन। चलिए। ओह, देखिए देखिए कैसे गिर गेलै। What nonsense, idiot bloody! शर्म नाम का चीज नहीं आता बुढ़ा तुझे। जब मैंने समझा दिया कि बाथरूम के बाहर तू सोना, देखिए वो पूरा साड़ी खराब कर दिया। अभी पहन के आई डार्लिंग थी मैं। चिंता काहे करता, हम झाड़ देता है, रुको ना। रौ ये ना जे तोहर कनिया बाजो हमरा पर इस मुँह बुढ़े झाड़ि को झाड़ि समझा देना वरना के। एकरा खून तू काट समझा देंगे ना हम। सकै बाबू छी। सहिए तऽ तोरा कहै है, रास्ता पेरा पे जे सुतल रहै छै, आँय, टांग हाथ अखन टूटि जेतै रहा तऽ तू इलाज बारी करवा दे तोरा हमरा कनिया के। कतऽ जाके हम सुतिया, तू दुनू कतऽ चली अरे बन जगह सबर छोड़ के? के आ। बाथरूम के बाहर सोइएगा, समझ में आया मेरी बात? दिमाग में घुसा कि हाँ, नहीं जे घुसा? कहै है बात मानल कर। हे भगवान, माने चलिए, बूढ़ चलिए, चलिए। पुरान के कोनो इज्जत नहीं है ना, है कोनो वैल्यू नहीं। आ, सुना है? बाथरूम के बगल में जाके हम सुतिया है। अरे तो यहाँ कथी करबा हो, कथी करबा बनेल छा घर दुआर। अरे डार्लिंग तुम मत कुछ बोलो, चलो। हम कुछ कहलिया, बोल भी नहीं रहे अपने बूढ़े हम दोनों प्राणी निकल छियै ससुरार के पापा को लिए। समझा दीजिए। 5-6 दिन के बाद एबा ताले घर दूर दुआर देखिया, ककरो घुसैया उसैया नहीं, हम कह और दै छियै। हाँ, घर का कोना कोना साफ कर दीजिएगा, एक दाग भी नहीं दिखना चाहिए हाँ, मुझे। साफ सुथरा सेहो ठीक कऽ है? दिया साथ में। अरे तो तू दुनू जाइ छी कतऽ रहो? ससुरार जाइ छी। ससुराल जा रहल छियै, कान तऽ बहिर भऽ ससुरार गेला। जे जाइ छी तऽ हम फेन खेबै पीबै कथी? हमरा के बना के देतै खाय पिए लए? अरे के मांग हमरा चांग कहतै? लीहा ना, अरे एते घर अंगना किया है, जहिया कटोरा लऽ के मांग लीहा। माने हमरा अभी एहन नौबत आबि गेलै कि हम मांगि टांगि के अंगने अंगने खेबै पीबै। मतलब इस बुढ़े को आपने अपने हाथों से बना के खिला। अरे चलिए, चलो, आप मेरा चलो, टाइम वेस्ट हो रहा चलो, है। हटो। कुछ भी पागल है, हो गया पागल हो गया है ये। चलो इसका कौन बात करेगा। हे भगवान, हमर केहन बेटा पुतोह निठल्ला भऽ गेलै। आब हमरा कहै छै पागल हो गया है बुढ़बा। कहू आब हम पागल भऽ गेलियै, बूढ़ भऽ गेलियै तऽ माने हमर कोनो इज्जत आ कोनो वैल्यू नहि रहलै बूढ़ बूढ़ में। बाबू ओ नाना के है सुतल छ हां के है के है हम छियै उठ ना गोर के मैं छियै गे नाना अरे बाबा नाना नाना गोर लागै छियै खुश रह बाबू खुश रह नाती रह हाँ नाना हमे बड़ी टा के भ गेली रह त की तू आर त देखैयो ने आबे हो गरीब आदमी के बैठ जा हाँ ठीक छियो बैठ केना चलि एला ग की कहै छ केना आबै छै केना प्यार से एलियै नहि तू सब खोजबा तऽ की करू से तऽ बुझलियो कि प्यार से एला लेकिन केना केना एला से पूछे के मतलब छलै हमर ठीक के एलियै मैं टेम्पू पर बैठ के एलियै मैं अच्छा बुझलो ई आर दिक्कत नहि करा तू आर तऽ देखैयो ने आबै छौ हमरा आर के कि नाच केहन छै ठीक छै कि खराब छै रो बाबू हम देखै वाला केना की एगो से हमरा कह बूढ़ शरीर भेल चलि नहि सकै छी आब ओते दूर हमरा गेल आयल हैत से कह आ तोहर मामा मामी तेहन हो निठल्ला जे हमरो बात नहि बुझे हो आ दुनू टा देखी ने हमरा छोड़ि के परसुए चलि गेलो ससुरारि आ भूखले प्यासे 2 दिन से घर में छी पड़ल हमरा हैट क के खायल बना के मने से कनिया चलि गेलै सब चलि गेल मामा चलि गेल गाँव सब चलि गेलो मामा मामी दुनू आ बाप तऽ हम एलियै राखी बान्हे दुआरे कहलियै हम जाइ छी भाई के राखी बान्हबै दौ तोरा आबि के तऽ कोनो फायदो नहि भेलो गे बेटी तू हमहूँ केकरा कहलियै कि- राखी बान्हबीही बुलो नाना हमहूँ कहलियै मामा के देख लेतियै केहन है कि नहि बुझक तऽ एतना गो जलम लेलका कहियो गेल अखन घुरि के देखा तब एते गो भऽ गेलै इएह बात तऽ हमहूँ सोचै रही, हमर नातिन एतनी टा छलै तबे गेल छलै अखन हमर नातिन जवान भऽ गेलै आ तब हमरा लए एलै हमर कर्जा कर करेज हमर जुड़ा गेलौ आ ओमे भुतलाइते एली हक रास्ता पेरा हम देखना ही छली नहि आ ध्यान छलै नहि कहिया बियाह कऽ के तू छोड़ि देलहा ओहि दिन से हमरा लेलहा कहियो जे हम बुझबै देखैयो ने एक बेर बुढ़वा आयल तऽ भूले गेलो ने ओ कए बेर कहियो रे मामे मामी नहि जा रहल तऽ हमरा की सब कहै कसाइ छी भऽ एक बेर गेल तऽ अपन कहलियै बूढ़ शरीर हमरा नहि जायल हैत आँय आब तू दुनू चलि एला तऽ देख लेलियो हमरा नयन जुड़ा गेल देख के तोरा दुनू माय बेटा के देखली जे नहि जो नानी गाँव नहि जो नानी गाँव तोरा जिद लागल छलो का जिद्दी बात हम के भी- ले अगर मैं- आब से पहिले चलि गेलै दुनू हम तोरा। की चली मामा गाँव में है कि नहीं है कि चलि गेलै कथी ला झूठो के आब हमने से कोई देखने फायदा ही ना, नहीं छियै हमरा ना। कोई बौआ फायदा के ना। कथी ला काका। झूठो के डाँटे छी काका हाँ बौआ गोर लगै छियै आ, खुश रह बाबू अच्छा खुश चिमनिया रह। दीदी हाँ। गोर लगै छियौ नीके रह। के छियै नहि रे चिन्हलियै मैं तोरा। के छियै हमरा नहि चिन्हली ना हम पलटू के बेटा छियै ई पलटुआ भाय नहि छला हाँ। तकरे जेठका बेटा छै देवराज के लग छै गे माय मामा लग। मामा है मामा गोर लागै छियै हाँ नीके रह नीके रह भेलै तऽ ठीक छै ने हाँ कखन एली अखन कनी देर पहिले एबे अखन केलियै एक अच्छा अभी 10-15 मिनट होइ छै बौआ एला हाँ कहलियै की जे कनी राखी बान्है लए जाइ छी बौआ के हाँ। एक तऽ कहियो अबै नहि छलू कोना नहि कहियो जाइ छलै हाँ। आ तब कहलियै जाइ छी राखी बान्हि देबै आ चलि आयब 2 दिन होतऽ रहब आ तऽ चलि आयब हाँ। आब देखी दुनू प्राणी चलि गेल छै ससुरारि मे चिते नहि छै तऽ जब हमर बाप 2 दिन से भूखल छै तऽ तू सब किया नहि कनी देखै छी हमरा नहि छलै सबके बारे में मालूम अभी एबे केलियो हम बुझी 2 दिन से भूखल छै कहै छै बाबू हम तऽ तू केला ना हमरा कहलह रे बाबू तोरा हम केना कहियो हम से कह अब हमरा कहलकै केकरो अंगना घर नहि जीह आ बेटा हमर कहै छै मांगि चांगि के खैह कह ठीक छै तऽ हम जाइ छियै कतऽ कतऽ जाइ छी घर जाय घर जाइ छियै हमे आरी सुन ना उ सब तऽ नहि छौ चलि गेलो हाँ तऽ हमहूँ तऽ तोहर भाइये लगबो ना हाँ से तऽ भाइ तऽ लग हमरे राखी बान्हि दे रक्षाबंधन छै अच्छा ठीक छै ई बात तऽ ठीके कहलियै बान्हि देले बान्हि दे इएह मामा छियै बुझली बान्हि दही दैया गे इहो भाइये भेलो बान्हि दही एकरे ठीक राखी छै ठीक छै बान्हि दै छियै बुझिए ओहि भाई के नहि बान्हलियै इएह भाई के बान्हि देलियै ओ जब कते हम लाउ बान्हि दै छियै ले बान्हि दे भैया मेरी राखी को बंधन को निभाना भैया मेरी राखी को बंधन को निभाना भैया मेरी छोटी बहन को ना भुलाना भैया मेरी छोटी बहन को ना भुलाना बोराई हाँ अब हम जाइ छो की नहीं नहीं अभी जाए बान्हि अभी देलियै राखी आब सुन ना भेलो चल काका आ तू चल हमरा ये खाना वाना खा लिया तब कतौ जाएके नहि मामा जाय दे हमरा लेट नहीं भए नहीं, से जेतै। तना नहीं हेतौ चल पहिले खाइ ले बौआ चल चल हमरा चल हाँ ना ना ओहो मामा ठीके कहै छै नहि ओ मामा सब देख रेख करै देख आ बुझै समझै कोनो बात के आ नहि तोरा आरके मान होत ई मामा चल, चल, चल। ठीक है चल गेल चल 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 दीदी चल चल उठा ले तू पल्ला ढीला नहीं तो मुंह कान फूट जेतौ आहा। अरे बाप रे बाप चल दे। चल ना, चल ला, झोरा ला, चल।